नहीं बर्दाश्त होइ छै गै। गै। अङ्गना घर अहिना छै, लिहोरनाइयो नहि हमरा होइए। बाप रे, देखियौ, ई की करै छी अहाँ? लाउ, अङ्गना घर करल हम छियै ने, आ ओहो ने एहन अवस्थामे पूरल समय। अहाँके तऽ आराम करऽके चाही। हँ, तऽ की हेतै माय, बाहर 3 महीना के रहै तऽ अहाँ सब काज टहल टिकोला घरके करबे करी। 6 महीना से अहाँके हम चौका बासन किछो करऽ दै छी? आ के कहलक अहाँ ओ कि निहुर निहुर के अहाँ अङ्गना बहारै छियै, कहीं जोर पड़ि जाय? जाउ, अहाँ घरमे आराम करू। लाठी हम नहि छिटते कऽ छी लै। ना, हम छिटते छी, जाउ। देखते एलखिन हन खेत पथार से, असगर की भऽ कते गेलै? करथिन काम? अखन हमरा आँख ठेहुनमे दम छी कनिया, हम सब किछु कऽ सकै छी, कोनो बात नहि छै। अरे, हम बूढ़ भऽ जेबै तऽ हमर ई पोता पोती हमरा कूद कूद के चाय पियै लए देतै। अहाँ हमर पुतोह छी, अहाँ हमर सेवा सेवा करब। देहनेमे साउस नहि करतै पुतोहके, पुतोह नहि करतै साउसके, तऽ के करतै? तेसर कोनो अबै छै? जाउ, अहाँ घरमे आराम करू बेटा, जाउ। बाप रे बाप, निनहुआ के हमर बेटा बियाह कैली आ पुतोह घरमे बसल, आ ओहूमे कि साले भरमे खुश खबरी पोता पोती हुआ वाला छै, आ तकरा हम झाड़ू छुअ देबै, निहुरके हम अङ्गना भाड़ा देबै? ना, हम अपने छी करब। आ सुनू ने कनिया। हाँ माँ। कहलियै कि बौआ फोन केने छलैया? कहलियै अथी, बौआ फोन केने छलै रास्तामे से? हाँ माय, कहने छलखिन। हाँ, कहलखिन कि जे हम पहुँच जेबै कनिए देरमे। सुनू ने, ओकरा हलुआ बड़ नीक लगै छै। नीक जकाँ बाहर लै छी, सोहार लै छी, आ पहिने हम हलुए बना के राख दै छियै। ओ ओकरा बच्चे से हलुआ बड़ नीक लगै छै। सूजी नहि रहै तऽ आटे घोर के, लेकिन हलुआ कऽ दियौ ओकरा लिए। भर पोक बच्चा हमर खा लै छै। जाउ, अहाँ घरमे जाउ। छोड़ि देथिन ई, हमही बना देबै। साँझ तक चलि अतै ओ, हम जल्दी जल्दी कऽ लै छी। हम जाइए ने हलुआ बनबै लए माय? ना ना ना, हम अपने कऽ लेब, हम अपने कऽ लेब सब किछु, अहाँ नहि करू। ठीक। बाप रे, एते दिन पर हमर बेटा अबै छै एहन समयमे, होनिहारीके समयमे। ने एकटा दोसर बेटा यऽ, ने बेटी छै जे बजा लियै 4 दिन लए, 15 दिन लए बजा लितियै करऽ धरऽ लए। कोनो छिते नहि छै। बेटा चलि अतै छुट्टी लेके, ठीके छी करतै, अपन रहतै, हम बाहर भीतर चल। हाँ माय। कहिने हम अबै छी टोलमे से। कतऽ जाइ छै? चुगलैया नहि छै, चुगली? हाँ। चुगलैया काकी कतऽ से अबै छी की? तऽ जल्दी अयथिन। ए, खुरपी के बेत छूटल है, सेहो धोची नहि छोड़ै छै। लऽ जाइ छी तऽ मांग के तऽ रखना ही रहि जाइ छी अब। ट्रेनमे तते पीसम पीस छलै, तते पीसम पीस छलै, हालत खराब भऽ गेल चलैत चलैत। जाइ छी, हमर कनियाके होनहारी है, इहे महीना है कन होइके बच्चा। जाइ छै, पहुँच जेबै तब ने देखभाल करबै, डॉक्टर तर लऽ जेबै, नहि तऽ की हेतै नहि हेतै। घर पर तऽ कोइ हैयो नहि है, बाबुओ नहि, हम अकेले छी भाय। हेतै कि नहि हेतै अङ्गनामे? देखियै, लऽ जाइ छियै लेबऽके लिए। लऽ अबै छै आ मांगऽ अबै छी तहन दै छै। कनिया छी ये ओतऽ वाली। एगो बात कहू, कोनो सामान नहि रहै छै ककरो से जे मांग के लोग लबै छै तऽ चाक से काज भऽ जाइ छै, तऽ ओकरा दियाबऽ के चाही ने। हाँ, अहाँ बेत छूटल रहे हमरा खुरपी के, आ से खुरपी हम अहाँके नहि दैत रही तऽ अहाँ लऽ लेली हमरा से, लऽ अयली, आ तकरा बाद अहाँ हमरा खुरपी घरमे रखने छियै 15 दिन से। कहू, नीक नीक करै छी अहाँ? अरे सुनत ने, टूटि गेलै ताहि दुआरे नहि दऽ एलियन, बुझलखिन? हम नवका कीन कऽ आ दऽ गे एबनि। माय गे। कहलखिन हन, हटिया पर से नवका कीन कऽ दऽ एबै। दोसर के सामान के हिफाजत करे नहीं जानै छियै तऽ नहि लिअ के चाही, बुझली? अरे, अहाँ टूटि सबके गेलै तऽ की करियै से? जकरो जान से हम तोड़ि देली, एना बजै छथिन से गलत ने। घर टोल के लोग तऽ अहाँके ओना किछो नहि दैया, लाथ करैया। आब हमरा बुझै लाथे करे पड़त। आ ओना हमरा से के निशानी छलैया उ बेत छुट्टू खुरपी, सिराना में लेके सुतै छलियै तकिया तर में, से के निशानी छलै। आ ओतबे नहि, हमरा पुतोह के होनियारी छै। अरे, सोहरी घर में निशानी छलै। सोहरी घर में हम की रखबै? खुरपी कोदारी लोग पुरना रखै छै छलै, खंती। टुटलाहा खुरपी छलै। हाँ? ओकरा नवका हम कीन कऽ दऽ एबनि, हिनका कोन खराब फेर लगतनि हमरा से खुरपी पहिले के कहत। हमरा खुरपी के हाँ? पुरान नहि कहू से पुरान कहै छी। नहि कहै। आइ तोड़ देलियै। पुरान कहबै, पुरान आइ चीज तोड़ छै देलियै तऽ। तऽ पुरान भऽ गेलै। टोल पड़ोस के हाँ? हमरा के नहि की दैया सब चीज लऽ के नहि की पूरा दै चीज छै? लऽ कऽ दै छै। हमर हमरा आयल था उल्टे। तऽ दै छला तऽ किया नहि लऽ हाँ, हमर जे हाँ? कोदार तोड़ देलकै। लऽ आबै के चाही ने। हमरा से पहिले कहत ना। आ हसुआ तोड़ कोदार देलकै, तोड़ देलकै। हम नहि ककरो लै छी कोनो धोछा धोछी। अपना आगे पानि नहि निभाइ छथि। कोनो सैया डाही काम खींचने लै छियै। गारि पढ़ै छै टप टप करै छै बुढ़िया अपने सैयादारी भैया रहै छथि बुझलखिन बड लोल से चोरी ऊपर से सीना जोरी खुरपी ल एलन खुरपी ल एलन आखन संगे नहीं कि इहो नहीं कहतियै जे तोड़ के रखने छी हम घर में नुका के घर में नुका पचाबऽ के मन छलै ने पचाबऽ के मन कथी छलै ने। पचा लेलियै नहि कथी कऽ के पचा लेलियै हुनका खबरदार हमरा अंगना में अहाँ जा बारहन सूप मांगे हम छाट के अहाँ के मार के भगा देब से ए, हिनका छोड़ देबो हिनको छाटि देबो नहीं कहे छै कि दोनी मांग के लो जा हमर खुरपी के धोची जा हमर धोची निराशी देबो हैं धोची धोची करे हरी अपने धोची छै तखन धोचिया कहै छै हैं खुरपी मांग के ले आ, चोरनी ना कह के घर में चोरा के तोड़ के चोरनी धरने है धोचिया हम क्या चोरनी आ रहब ना दोसर रखियो हमरा लग नीक जगह टहरावा लगती हमरा जगह रखियो दोसर के टहरावा लगती से बुझ ले मम्मी बुझले छोड़ देताओ हैं चुंगली के जे भात टोला के झगड़ा लगा दे फिरे चाही नहीं जाने छौ लोग भात टोला के झगड़ा लगा दे फिरे चाही के तोरा से कम में बुझली है ना साल भर में या पुतो के बसला जहिया बाप सास रे पुतो बाप। में जहिया सास हाँ, पुतो में झगड़ा होता वो। झगड़ा होता त ड्रोल पड़ोस में ककरो नहीं टोकबै तोरे नीक जगह टंगा ए, तोरा छोड़ देबो, तोरा तोरे नीक जगह ससार दोसर दिन छोड़ा वाला छी बढ़िया के बुझली ना तोरा की गे अखन सुता से पहिले आ उठा से पहिले 1.5 किलो दूध पिए छियै अच्छा तोरा की बाप बुझाइ रे छौ बाप भीख की मांगनी बुझाइ छौ तोरा तोरा तब सुता से पहिले उठ त भीख मांगनी के कोदारी से खुरपी से जियै छै भीख मांगनी के कोदारी खुरपी से जियै छै एगो बेट बेट छुट्टा बेट बेट छुट्टा खुरपी ला हम पंचायत बैठा देबौ राम मुसबात के खुरपी ला लेबही पचा लेबही तो राम मुसबात के खुरपी ला के पचा लेबही तो तोरा कहे से या तोरा कहे से तोरा कहे से तोरा कहे से भाई बा कटनी गे गे सात पुरखा के मुंह में तोरा झाड़ा फिरवा दू बार बार ना से चुनकी में तोरा सातो बार बार ना के राख दी हम धोची कही के गे निराश भागा न त हम खुरपी हमर तोड़ के राख देलक अखन तक नहीं देलक जाइ छी 10 गो लोग के कह 10 गो लोग के बैसाबै छी ठोरनिया ओ चुंगली करा से काज नहीं चलतौ चुंगली करा से काज नहीं चलऽ हमर खुरपी दे तू हमर खुरपी दे हाँ त से कह दै छियै फेंक देबो अंगना में जाकर फेंक देबो ओहन नाम तऽ लेबे नहीं करते लाज होइ छियै तऽ लेबे नहीं करते तोरा लाज नहि लाज होइ छै तऽ लेबे नहीं करते आबै छी हैं काका एना सुनत काका एना सुनत ने एना सुनत ना एगो खुरपी छलैया एगो खुरपी छलैया आ सुनत एगो खुरपी छलैया एगो खुरपी छलैया एगो खुरपी हमारा हमू के क्या लाने काता ई भाई चटनी के खुरपी हमू के रामले का के पीबाड़ा घर हमरा वो ना निधार कर बाबू सुनत ना खुरपी लाने तोहर पता तारा ना पंचायती में आगा आगा भाई सही अखन हमारा गे गे हम तऽ ओहने छी आ घर गाँव के टहने छी ओहने छी आ घर गाँव के टहने छी आ तोरा जकाँ हमरा टका गे हम तोरा घर हम तोरा घर छोड़ देबो हम तोरा नहि छोड़बो हमरा टका बे तू छोड़ दियो छोड़ दियो छोड़ देबो तोरा हमर खुरपी तोड़बे हमर खुरपी तोड़बे अच्छा हमर खुरपी एगो खुरपी ला पंचायती करवा देबो एगो खुरपी ला पंचायती करा देबो छोड़ देबो तो देख तू तो देख देख तू तू देख पहिले निर्लाज जी कहाँ करे त लाज त गाँव में त कहे त बन देबे रे कहोगे निर्लाज जी बेशर्मी कहाँ करे त लाज शरम धो के पिता छी काज करला निर्लाज जी आयल ततेक डर लग जे हकैम गेली पूरा ई केहन कंकाल नहीं छै से और हरबे सखिए ने के कनी कनी दर्द कुछ कर नहीं होइए की करिए सासु तऽ हमर असगरमे छै भरि दिन खेते बने खटैत रहै छै केना कऽ कहिए एक रत्ती कहि देबै जे हमरा दर्द होइए हमरासँ तऽ बेसी हमर साउसे लगतै हकलैया पीटै छै तेँ नहि कहै छियै आ भरहरबासँ देह लगा लगा मारै छी के लगैए डाँड़ पेट एक भेल जाइए लगे लगे आह बाप रे आबि गेलियै गोर लगै छै खूब नीके रह बढ़िआँ छियै। हम तऽ बढ़िआँ छी, अहाँ बढ़िआँ छी? हाँ, हम बड़ नीक छी। आई बौआ केहन है? बौआ बड़ नीक छै, अहाँके इंतजार करै छलै बौआ। अरे ताहि दुआरे तऽ हम एलियै। जहिना माय हमरा फोन केलकै तहिना भागल भागल एलियै। देखै छियै कपड़ा नहि लेलियै, कनि मनि कपड़ा सामान सब लेलियै हन। हाँ। बिस्कुट चॉकलेट सब, आ ओनाहिते भागल भागल एलियै हन। अच्छा, आ बच्चा लए खेलौना नहि लऽ कऽ एलियै? अरे लेबै ने, पहिले हुअ तऽ दियौ। एक पर एक झूला लेबै, गुड़िया लेबै, मोटरसाइकिल लेबै। अच्छा। बच्चा वाला छोटका छोटका गाड़ी सब लेबै। माय कतऽ गेलै? माय ने नजर में आ रहल है। सुनू ने, कनहु गेलखिन हन माय, चुगलैया काकी लग खुरपी लगलखिन माय कऽ, से नहि दऽ गेलखिन, वएह गेलखिन माय आने रह। कथी होइ है? नहि किछु, रुकू अहाँ बैठू, हम पानि दै छी अहाँ। एह, अहाँके लिए पानि। सुनू ने, अहाँ आराम करू। आनि दै छी पानि। नहि नहि नहि, नौवा महीना चलि रहल है आ डॉक्टर कहने छलखिन कि मतलब 2 दिन के बाद या 2 दिन से पहिले भऽ जेतै। अहाँ रुकू, अपने पानि पी लै छी। सुनू ने। हाँ बोलो ने। दर्द उर्द होइए की? हाँ। तऽ चलू ने डॉक्टर तर हम ले चलै छी। नहीं नहीं, हम अखन नहीं जब डॉक्टर लगन। सुनू ने, हम माइक के बजे नहि आबै छी, अहाँ एते रुकू। देखियौ सुनू ने, अहाँ के हम पानि आनि दै छी, हाथ पैर धो लू अहाँ। खाना हम खा हाथ लू। पैर कुछो नहि धोब, हम कुछो नहि खायब। हम माइक के बजे नहि आबै छी, कहीं नहीं, होय नहीं। वाला होतै बच्चा तऽ फेर माय रहतै तब ने देखतै सुनतै। हम अकेले मर्द भऽ के केना कथी करबै तऽ? देखियौ सुनू ने, ई बैग उठा कऽ घर कऽ दियौ कनि। हम धऽ दै छियै बेग, हम माइक के बजे नहि आबै छी, रुकू। पहिले अहाँ हाथ पैर धो कऽ खा लू ने। लगे बाप रे, आह, दर्द से तऽ लगे बेचैन। सुनू ने। हाँ बोलो ने। दर्द सही में होइ है? हाँ होइ छै कनि कनि दर्द। रुकू रुकू, हम माइक के बजे नहि आबै छियै। मान लो जे डॉक्टर तऽ चाहे माइए ने बुझतै, बूढ़ बुजुर्ग है तऽ उहे ने जानतै की है नहीं है। छोड़ू ना, फेर नहि किछु हमरा हेतै, पहिले अहाँ खा लिअ। खाना हम बाद में खेबै, खाना हम खेबै। आ माय के दौड़ल गेलियै, दौड़ल बजे नहि आबै छी, खा रुकू। लिअ ने। बाप रे बाप, ई दर्द तऽ हमरा बढ़ल जाइ छै, तैयो कहली खा लीते रह, कहीं किछु हमरा भऽ जेतै। होनहारी तऽ सब परेशान ओएहमे भऽ जेतै, कोइ नहि खेलकै पीलकै। आह आह बाप रे, आह बाप रे, तखन से कहुना कहुना के दर्द के बर्दाश्त करियो, अब नहीं होइए कि मैं दर्द बढ़ल जाइ छौ गे। बाप रे बाप रे, ओ नहीं, अब नहीं कि मैं। मैं गई, अब नहीं, अब नहीं गई, मैं गई, अब नहीं बर्दाश्त हो गई। मैं गई या नहीं गई। कतऽ चलि गेलै हमर माय से नहि जान। बुढ़िया सब दिन अगने अगने बौआइत रहै। देखै छियै कहीं चुगली काकी यहाँ होतै। चुगली काकी, ये चुगली काकी। की भेल, के छी? कहली हमर माय आयल है? नहि, माय नहि एलै। माय तऽ देखै छियै हमरा से लड़ि कऽ गेलै। देखियौ सुनू ने कहू, काकी। के? कनि चलू ने हमरा अंगना, कनि हमर कनिया के दर्द होइ है, नौवा महीना है ना, तऽ डॉक्टर कहने छलै 2 दिन पहिले या 2 दिन बाद भऽ जेतै। कनि कनि देखियौ ने हमर कनिया के अहाँ दर्द। हमरा जाय लए कहै छियै, माय जे ओतेक लड़ि कऽ गेलै तऽ हम केना जायब? अखन ओतऽ लड़ाइ ठानि लेत अहाँके माय, केहन सुनू रहै ने छै से? जनी जाति के तऽ गाँधी जनी मानी। जाति अहीं सब ने बुझबै, हम मर्द सब की जान गेलै केना की होइ ने। कनि चलू ने, दर्दे छटपटाइ हमर कनिया के नाम, चलू ने। ठीक छै चलू, अहाँ हमरा कहै छी तऽ हम तऽ जाइ छी, लेकिन हमरा से बुढ़िया फेर लड़त तऽ अहाँ अरे जाउ। कैला लड़त? केकरा के ने देहिए सुन ने, आँय? देहिए अथी में ने सब ई कुछ तऽ करे। बुझै छियै बौआ, लेकिन आँय? केहन अहाँके माय एखन कोन बेइज्जती कऽ कऽ हमरा से एगो खुरपी टूटि कऽ जे बेट टूटि गेलै हमरा से, ताहि खातिर कहलियै नवका कीन कऽ दऽ एबनि, से एक सए गारि शराब पता से किन कोन लड़ाइ कऽ कऽ नहि गेलथि हँ, बुझल की बुझलियै? एहन त्रिलोकी नाथ अहाँके माँ छै। देखू छोड़ू, आब जे भेलै से भेलै, कनि चलू जल्दी, हमरा कनिया के कनि देख लेबै। ठीक छै चलू। चल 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 चल। गे मैं गे, मेरे अब नहीं, मैं गए। देखियौ ने, देखियौ ने, देखियौ ने, देखा देखियौ दर्द छटपटाइ। खराब भऽ गेल है। देखियौ ने, देखियौ ने, अहीं सब बुझबै ने की केना है नहीं है का। ये माय में पूरा दाग कनिया, ई तऽ दाग सब बेचैन भेल छै। ये माय गए। हमर माय कतऽ चल गेलै से ने, बुढ़िया अगने अगने दीप लेस के घुरै है, ई मोबाइल घुरे जब बुझिए एहन। अरे कनि गरम पानियो सब करियो ने, अनका घर में आन चीज देखल रहै छै, कतऽ की छै नहि छै से से पहिले कहू नहि। देखियौ हम तऽ पानी केतना से गरम करी। देखियौ ने, कनि गैस पर गरम पानी कऽ कऽ लाउ ने। कनिया, कनिया होश करू, कनिया होश करू। काकी आब नहीं, आब नहीं बचो। बचाओ, दांत पर दांत बैठाओ कनिया, दांत पर दांत बैठाओ। लाओ ना यौ जल्दी से। एते बेर भऽ गेलै, हमर बेटा छै। कनिया, अरे होश करू ना। यौ कतऽ गेलियै यौ? आउ ना यौ। देखियौ, अंगना में केओ नहि छै। हमरा तऽ किछु नहि फुराइया। सास केहन छै अहाँके? जा जा जा, की भेलै? अहाँ छोड़ू, अहाँ छोड़ू। दर्द करैया। अहाँ छोड़ू। की भेल के दर्द उठि गेल? उठो तऽ, कपड़ा लाबत ना घरसँ। लाबै छी, लाबै छी। कपड़ा लाबत, कपड़ा लाबत। गरम पानी करे ला बौआ गेलन से गरम पानी करे छै। केना से केना? कनिया, पेट सीधा करू ना। बुझल छलै। लिया गरम पानी। देखू कतऽ अगने अगने बौआयल घुरै छी। दियौ ना यौ, पानी ले ना, पानी ले। ले गरम पानी, गरम पानी लिअ। रे जान, ओतऽ चलि गेलियै। या कनिया, ये धरू, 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 धरू तऽ। देख, धरू ना। फटले जाजिम लेलकै। की करबही? रह दही, रह दही, कहू ना। हाँ हाँ, चल ये दाम धंधा पैसा है ना। बाप रे बाप रे, बउआ नहीं हो जी तो ले चलो हॉस्पिटल में रे। नहीं नहीं नहीं, हॉस्पिटल के जरूरी नहीं पड़तन काकी। दांत पर दांत भऽ पैसा, जेतै, भऽ दांत पर दांत जेतै। पैसा। कनिया का दांत पर एके पैसा। बेर, एके बेर कनिया। दांत पर दांत पैसा ना, दांत पर दांत पैसा। अरे दांत भऽ पर दांत गेलै, पैसा। भऽ गेलै। दम धरू, दम धरू, दम धरू, दम धरू। ये ये पोता भेलै कि पोती? के देखाउ ना हमरा। पोता भेलै। जमे गे गे, हमरा पोता भेलै गे। बाप रे बा, हे दाता दिनकर सुन लेल हो, हमरा मंगला बेटा से एकटा पोता भऽ गेलै। की भेलै माय गे? बड़ खुश छी। बेटा भेलै हमरा? बेटा। बड़ खुश छी, बड़ खुश छी। गरम पानी आर दही ना पियला, दवाई उवाई? पियला नहीं। डॉक्टर पियबै। बजे ना यौ। ना भाई, आब नहि डॉक्टर। राधी देबै, आसमानी देबै, नीक जकाँ दूध हरदी देबै। ये हमर कनिया देखी ना, ठीक है कि नहीं, बाजे है कि ठीक छै, नहीं? ठीक। देखी ना, बाजे है कि नहीं? ठीक छै। कनिया, सुनू ना, बेटा भेला, हम दाइ बनि गेलियै, हमरा पोता भेलै। बाप रे, हम बड़ खुश। ला ना गे, हम बाप बाप भऽ रे गेलियै। बाप। हमरा गोदी में लाओ ना ये। रुकू, 56 करोड़ देवता के कहने छलियै, देखियौ, जाओ छोड़ा एगो के मुँह के एगो पर क्या बेटा लगै? से हमरा पोता भऽ जतो बाप रे तऽ लाले बाप। साड़ी पर बतासा सवा रुपया के चढ़ाब के माय आब गे। भोज भात करथुन। कनिया होश में छन, जाबो कनिया के। सेम टू सेम छोरा हमरे पर गेल है कल, देखियौ ना। बउआ रे मंगला। हाँ। आई बाबू जिंदा रहतिए तऽ खुशी से लंगटे नचतिए। बेचारा जजतिए कि पोता भेल ता। तऽ की करथिन? भगवान के हुनका देखै के नहीं रहै तऽ की करथिन? से भगवान लऽ कऽ चलि गेल। ई छथिन ना, ई आशीर्वाद दथुन, बुझलखिन? हम तऽ चिन्ते। हाँ, जे जुग जुग वएह बच्चा जीतन, ओहिसँ वंश बढ़तन। धोतिया आँय, सब एकटा खा मुर्गा सब गेलै। भेलन ना, सुख से नहीं कहत। भोगत। मैं जे बात बीत गेल ओकरा छोड़ ना, अभी जे एलै तकरा खुशी के बात कर ना। कनिया के मैं बैसाबू। ये मैं बेटा भेलै हन, धूमधाम से हम छठियार मनेबै, बुझली? बौआ। आ मछली भात के भोज करबै सबके, पूरा गांव के सब किछ करबै, डीजे रखबै रे बौआ 5000 60,000 में, आ चेंगुरे पर नचबै। पोता के भेलै या हमरा सबके खियाबै इस रंगापुर के, लेकिन आई धोछी के नहीं खियाबै। हमरा बेटा के सात खुंडी केले रहे। केना गेली हन? ये तू पगला गेली कि बता ना भऽ गेली? रे बौआ रे, तोरा सात खुंडी केने रहौ ई धोछी। हम तऽ एकर कहलियै हम कि नहि, खुआब। हम नहि जाब अहाँ अंगना। अहाँके माय एहन अछि, देखै छी कखन ए, कखन उ छठियार के भोज नहीं नसीब में रह गेल होतिया। से कहू ना। गे, ए छठिया पोता खेला रे, पोता खेला रे, ला हम बाप रे बाप। अखनो जे, अखनो जे हमरा से लड़ै छी, हमरे आसरा भेलै, बुझलियै? करल धरल भऽ गेलै तऽ के की बजल करै छी एकरा? हमरा, बुझलियै? के हम बजल? बजलियै। अखन जे नहि रहती तऽ पुतोहु बचबो नहि करैत। जे हमरा जकाँ, हमरा जकाँ तऽ कोइ नहि। देखी, देही नेही में हमरा केकरा जकाँ के ने कोइ सहारा नहि होइया। छै। आ एकरा समय पर बजलियै, समय पर एलै तब ने भेलै काम। करल एना धरल जे भऽ करबी गेलै, तऽ उल्टे बात हमरा चलतै। छांग बान्है, झांग बान्है छथि। देखी, बाप रे। सबके खुएबै। करै है। अहाँ चिंता नहि करू। मरल पड़ल रहत कोइ तऽ घुरि कऽ नहि कोइ ताकत। रे बचतै तऽ खतै। हाँ। कहै छै बचे तऽ खाइ न तऽ अच्छा, पछतै। नहि, हम एहन भोज खा ले बैठल रहै छी, हमरा पेट नहि जरल, अपने घर में हम खा लेब। हम जाइ छी बौआ। नहि, हम बुझलियै? खियाब, सबके कहबै। नहि नहि, हम जाइ छी। हाँ, जा। अहाँ माय के भोज के खायत? कोइ नहि खायत। नेत नहि दे, बच्चा के भोज दे। कुत्ता भूको नहि, हम एहन भोज खाइ छी। रा चुप। एते हमरा तोरा हमरा पुतोह के सरापै छली, एकटा हमरा भेट, हमरा दिल में दर्द नहीं होइए। ये तो- सुन ना, बचतै भोज में से तऽ कनि एक थारी पठा देबै ना तऽ निमंत्रण हम नहीं दिए वाला छी। आ पोता के लाउ। बाप रे बाप। देखी मैं बौआ, तू एकरा ओकरा देख। सबके बात में नहीं आ। ओ केतबो शराब देतै से कथी? ओ चमार के पैसा अगर गाय मारि जेतै तऽ गाय पोसनाइए लोग छोड़ देतै। हाँ, ठीक है। ओनाहिते कहबै। शराब दैते दै। खुशी हमरा घर में अली तऽ भोज के खुअतै। हाँ। सुन ना, कम से कम हम लाजो तऽ हाट लगतै। जाइ छियो। हाँ। 2 किलो आदि, अछमानी, गुड़ सब गुड़ किछु लऽ लऽ लिहे। लेबै, जमाइन 2 किलो लऽ लेबै। मंगरैल लऽ लिहे। आ एते खियेबै। सुन ना। सुन ना, जो कहियाही ओकरा ए, कथी कहै छै, उ जन जे छै, ओकरा कहियाही 2 लीटर के दूध बढ़ा देतै की। हाँ, आइ दूध हरदी देबै, नीक जकाँ खिया पिया के दे बान्हि देबै। बाप रे, हमर पोता भेलै के दे, हम खुशी के। ठीक है, जल्दी जो हाट जो, चलू कनि अंदर चलू। ठीक। ठीक छै, हम अबै छियौ की। हाँ हाँ, चलू अंदर, अहाँ रेस्ट करू, नहीं तऽ हवा बहै है। 6 दिन घरे में रहब। चलू, जब तक छठियार होतै तब।